मौगीसँ तऽ प्यार कऽ लेने छी भागऽ कहैए कथी करू तऽ तोरीके भागिके जाइ छी के जैती ओते सोचा जे होती से होती आगाँ पाछाँ देखल जैती सहीमे चलि एलै कहै छी मजाक करी है चलो चलू ने जल्दी। आँय चलू ने जल्दी। कोनी जेबै? जतऽ अहाँ लऽ कऽ जेबै ततऽ चलू ने, एहि गाँवसँ बाहर निकलू ने जल्दी। हम लऽ कऽ जाउ तऽ के लऽ कऽ जेतै? हम कहलियै अहाँ प्लान केने छी ऑलरेडी कतहु रहऽके। हे, हम कोनो प्लान नहि केने छी, लेकिन हमरा हाथमे ढौआ है गर घास होइके। चलू कतहु होटलेमे रहि जेबै 2-4 दिना नुका कऽ। चल चल। तारा पट्टी वाली गे, तारा पट्टी वाली। पप्पा। कतऽ चलि? मम्मी कहाँ है? मम्मी आ। मम्मी काय मम्मी? मम्मी गेल हतो ओन्डे वहाँ घूमा। ओने माया। हैं। आदि अइले फर्स्ट आ हम भेली सेकेंड। तू काय मम्मी? हां, कह ना, सरप्राइज देबै। यो रे तखी गाना वाली जो ना। ओने माया गेल है। हां। आदि चल। चल मम्मी क्या कह छी, चल पापा। तैया ई सौतीन के बेटी कतऽ टूर मारऽ चलि गेलै? किया नहि गेलियै? अखने चले घरे कनी काल में बज्जर गिरौ धऽ कऽ। जते छलियै लगानी लागल आ ऊपर भऽ गेलै, जते खर्चा करली या हमर बेटा खने फर्स्टे होइ है, हमर बेटी खने सेकेंडे होइ है। गे तैया ये हमर माय अइला। हां। माय आयल गा। हे, नहीं आयल गयो ना कला सुरहार बता जी का करै छी दुनू भाई बहिन। नहीं आयल से बाते ओहन। काहे बाते है? हम फर्स्ट माली, हमर बहन सेकेंड मारल कैया। ये त खुशी के बात है, कोना कला करै छी। तो मन खुशी बहुते हवे ये। हां, त जाओ ना माय के सुनाबिए, एना कला करै छी ये। तो माई के सुनाबिए ये। चल ना ये, चलो तक तेने दुनू भाई बहिन एगो मौगी हवा है धिया पुता सोने एकटा छमर लटकी छम छम केने रही, धक्का मारि देलक। देखी त लगे दुनू भाई बहिन अकलेल बकलेल जिका आ केना फर्स्ट मारि लेलकै। या दिमाग है, लेकिन दुनू भाई बहिन के बोली व्यवहार केहनो रही। नहीं खाएब। आप कैला टेंशन हुए यहाँ के? ये हमरा ने बौआ सबके याद अबै है। बौआ सबके याद अबैया? टेंशन तऽ हमरो होइया। ये एगो बात कहू, एगो वीडियो बना देबै? कथीके वीडियो? केहन वीडियो? ये एहन कथी के बोल के वीडियो बना के, से हम सुन बहुते खुश हमहूँ? छियै। हाँ, दुनू कोइ हम दुनू बहुते खुश छी। हमर टेंशन तू सब नहि करी जाइ जो आ नहि हमरा खोज, तू सब निमन जखा रह। बना देबै तऽ ओकरा सबके टेंशन नहि होतै, ओ सब बुझि जेतै ने अपन। कोन जरूरी है बुझाबके? वीडियो बनेबै तऽ 10 आदमी देखतै, फेर ओ देखतै, फेर ओ देखतै, मने हमें नहीं बढ़िया बात हुई नहीं। ये से बात तऽ हम बुझली, लेकिन हमरा दुआरे अहाँ वीडियो बना दू ने ताकि हमरा पर आरोप नहि लगतै। ठीक है, लियौ ने तऽ आब अहाँके जे मन भऽ गेल से करही पड़तै ने। नीक से बोलि कऽ बनाउ। Camera action. देखी जाइ जाउ गाँवके लोक सब आ हमर घरवला, हमर ससुराके सब लोक, ई हमरा लऽ कऽ नहि भागल है, एकरा लऽ कऽ हम भागल छी आ हम दुनूके बहुते खुश छी। जतऽ छी ततऽ छी। हमर टेंशन कोइ नहि करू आ हमरा दुनूके कोइ नहि खोजू। अभी वीडियो नहि धऽ दै छी फेसबुकमे तऽ हमर घरवला बुझि जेतै तऽ हमरा खोजबो नहि करतै। आ साँझ तक लऽ वायरल भऽ गेलै आ मारपीट करै तऽ? के मारपीट करतै? अपना थोड़े ने अइलो रहबै, चलि जायब ने साँझ तकली। हँ, से तऽ चलि जेबै, कनिको भनक सुनतै तऽ मारि देतै। नहि मारत अहाँके। जब तक हम रहब ने अहाँ साथमे तब तक अहाँके कुछो नहि होइत देब। खाली अहाँ हमर साथ नहि कहियो छोड़ब। साथ छोड़ैके रहितै तऽ हम अयबे करितियै। हँ, हम इहे चाहै छी। आ हम इहे चाहै छी कि अहाँ कनिका खा ली, टेंशन करू। सर, केहन केहन वीडियो याद आबै है। ये रब्बा दर खसुआ कहीं के नहीं तन कोनो काम धाम नहीं हो। उ 200 के वाईफाई लऽ के बर्बाद भऽ जतू, वही पर छनहाल रही है। कनि टिकटॉको नहि देखू तू ओना है। टिकटॉक नहीं देखू, उहे कारण जिंदगी भर। हमर घरवला, हमर ससुराके सब लोक, ई हमरा लऽ कऽ नहि भागल है, एकरा लऽ कऽ हम भागल छी आ हम दुनूके बहुते खुश छी। जतऽ छी ततऽ छी। हमर टेंशन कोइ नहि करू आ हमरा दुनूके कोइ नहि खोजू। ये ओकर दुनू धिया पुता तऽ मतार के खोजे है। छाड़ा के चिन्ह त छाड़ा के नहीं चलाओ छाड़ा के चिन्ह तू वीडियो चला न चला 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 दही न। ई हमरा लऽ कऽ नहि भागल है, एकरा लऽ कऽ हम भागल छी। आ हम दुनूके बहुते खुशी जतऽ चलल छी। हमर टेंशन कोइ नहि करू, हमरा दुनूके कोइ नहि खोजू। चिन्है छी ओही छाड़ा मौगी त है न डमरुया के बहू। हाँ वही है। तब केना सोशल मीडिया में पोस्ट कर देना है बुझाइ भाग गेल गई। त भागले होती कहूँ मौगी के चाल नहीं छले चिकन। अरे दुगो धिया पुता तब केना साई के छोड़ के धिया पुता के छोड़ के छाड़ा देना भाई। चाचा वो तो दुनिया का टेंशन नहीं बकै छै, उड़ैर गेल त उड़ैर गेल, हम त नहीं उड़ल छी से तोरा त गो गो कर छै। सार के बेटी तू अनफेली में पड़बे त सीधा उल्टे टांग देबू। पारबू तब ने बदल खसुआ आ तू नहीं कमेबे खटबे मोबाइल जेना चलेबे त उड़ारबी नहीं, ढवानी कमा के लेबे त उड़ारबी नहीं। जानकारी दऽ दै छी केकरा रह दे, वो अपने देख लेते सोशल मीडिया में जखन चलल तखन तक अपने देख लेते सब है। वैसे जानकारी व्यक्ति नहीं बन बुझले। लाता मोबाइल कनिटा माय के फोन करू, वाईफाई लऽ कऽ टन टन एने रहै है। ए, सार के पोती कही ना हमरा अपना चलबे के मन करैया। पापा हौ मम्मी कतौ नहीं मिलल। ई कतौ भेटलो ओनी? नहीं। हे दादी देल चरनिया माँ। गई बेटी हमरा बुझा तोहर मतार चौरी दिसन चलि गेलू। चौरी दिसन कतौ जैतै फरार चिड़िया। फेसबुक पर राउंड मारे वीडियो सीधे ट्रेंडिंग। ये तो कथी वीडियो ट्रेंडिंग मारे है? हिनकर बो हेलो साथी साहब, हम अपना मन से बियाह कर लेली, हमरा कोई नहीं खोजब। खूब वायरल है। ये माय गे my अच्छो पकन अच्छो पाया धिया पुता सब सुन लेते त कथी कहते ये माय गे अब my. धिया पुता कथी सुनता, जब सोशल मीडिया में चल एले तो पूरा गांव देखते या सुनते। कौन छाड़ा जा रे है? करिए करिए छौड़ा है आ भरखर के जवान है पूरा, तो ई छौड़ा के देख लिया अब के नहीं से ऊपर वाला जाने आ हिनकर बहुत जाने, अब हिन जाने हिनकर बहुत जाने। कथी भेलो पप्पा? नहीं किछो भेलै बेटा, नहीं किछो भेलै, खो खो तो सब खो। केहन केहन आदमी भ जाइ छी। कन्या के रखने हो वीडियो? अब आईडी तो नहीं हो चिकन से देख लिया, लेकिन बुझाइए हिनकर बहु के आईडी पर है। हे कन्या कन्या रियावन हे कन्या पता लगा देने केना बाल बच्चा रहते। हम पता लगा दिए कैला वहां के पता लगैती ई झूठे के एकरा छछ ना छुटी होते जे चल गेल सकरा जाय दियो। आ बोला के कथि करते ये? हे कन्या केहन बात करै छ? धिया पुता के रेख देख करते? कैला ओकरा लागी हिन अपना एक सासु बहबी है के धिया पुता के देखते, एकर उमर कथि बीत गेलै दोसर बियाह क लेते, उ मौगी देख रेख क देते। ये तो यहाँ नहीं गए गए प्यार करने छे, हम नहीं छोड़ सकै छे ओकरा, हम नहीं बियाह करबे कन्या। तब बियाहो नहीं करते आ नहीं उ मौगी आबे वाला है, आब जे चल गेलै नाम घिना देलकै। ये तो उ अपने ये तो हमरा सब बात बुझ कनी पता लगा ता तू, नहीं तो तू एगो वीडियो बना के पोस्ट कर जे तोहर घर वाला बहुत करे छो, बाल बच्चा सब करे छो, जत अच्छा से चल आबे कहि के वीडियो बना दा कन्या तू। हे भैया जे गलती कने ते के परिणाम उ अपने पाबि लेते, हिन केला ओ त टेंशन ले, हिन केला ओ त सोची ही के। के भैया कहे के बेटा बेटी के केना कहबै, आई भोरे से खोज है के माता के बेटा बेटा बेटी कहते अबै है, चाहे नहिरा गेल है चाहे कतौ गेल है कहते। के तो यहाँ कनी हम फुसला लेबै गमाई गमाई गदाई। नहीं कोनो त न धिया पुता बुझि लेते कथि कहतै, नहीं कन जत त कहि जत केना को लेल कहि गई गे बौआ जो खाना खा लेगा जो घर में मतार हमरा जरे झगड़ा क के अपना गांव चलि गेल हो के कल को परसू चलि एबै। हे परसू नहीं आते ना तो हम सब चल जाबी नानी गाम। अच्छा अच्छा जो खाना खा लेगा जो जो ना जा खा जा। केना होते यार जदया कहि कहि कथी के कमी कर लिए गमाई गमाई जे चलि गेलै। अब के कहतै डमरू एहि साइड घूमू खालू गोर हाथ धोलू, के कहतै गमाई गमाई? रे सार चढ़ न देखी तो हमरे पंजरा में रहते, जो न चढ़ गन चढ़ गन जा बाबू गए चढ़ू। हाँ की ठीके छी हम, लेकिन तोरा कतौ अमन गमन नहीं देखे छी आइ काल्हि। आँय बड़ बिजी रहै छी रे सार, कथी में बिजी रहै छ? कतौ नौकरी उकरी मिललो की? नौकरी नहीं मिलल, बहुते बड़का एगो गलती कऽ देने छी भैया। हौ रे सार कोन गलती कऽ देलियै? बड़ टेंशन होइया। कथी भेलो कथी भेलो? ककरो जन लफड़ा? लफड़ा नहीं हो सार, हम बियाह कर लेलियै। हो बियाह कर लेलियै? कतऽ रहो कहिया रहो? दुबई ओते चकाय छकेला मोटकी मौगी से छी बियाह कयने। रे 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 सार। हाँ तऽ बच्चो है, एगो बेटा है कहाँ दुन, एगो बेटी, एगो बेटा तोरा टा हवा, एगो बेटी हमरा टा। मार सार हमरा टा के बेटा है से सार तो मौगी से बियाह केला। आय एज कते हो जनानी के? एज होते 30-35। रे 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 सार कहाँ तो 15-16 वर्ष के 30-35 वर्ष के केना प्यार भ गेलो रे? बात ई है कि हमरा नहीं प्यार भेलै कि ओकरे हमरा से प्यार भ गेलै कि तो ओकरा लऽ कऽ भागऽ पड़लै कि। रे सार की के नेंगरी भाग एलम से, उठ उठ एलम से। सार लबड़ा सब चलि आबै छै हमरे ल। गलती कर लेने छी से? नहीं नहीं सार तू महान काम कर लेने छै, गलती कहाँ केने छै? जो सार तोहर जेहन कारी मुँह देख के हमर भैंसी हर के आ भाग भाग न भाग जिया। रे सार जो न। ठीक है, बढ़िया सलाह नहीं देला है। रे सार बढ़िया सलाह की दियो, एक चुरुक पानि में डूब के आ मर जी है। हमरा कहलक आय हमरा? हाँ तोरा नहीं कहियो तो तोरा बाप के कहियो। रे सार चुप सार चुप, टकला गुलगुला देबो सार। जकरा कहै छी से होतैया। कते बड़का गलती कऽ लेलियै हम से। कहतैया हम सोचै छलियै अर्जुन जोरे बियाह कऽ लेबै तऽ घूमब फिरब खाय पियब निमन निमन ऐश मौज करब, लेकिन ई तऽ हमरा लए एको सेकेंड नहि रहै है। कथी सोचली हम आ कथी हमरा साथ भऽ रहल है ई सब, हमरा तऽ कुछो समझमे नहि अबैया। बालो बच्चाके छोड़ि देली, घरोवलाके छोड़ि देली, एकरा दुआरे घर परिवार सब छोड़ि देली, ई तऽ हमरा से कोनो मतलब नहि रखैया। कतऽ चलि जाइ छते पर? कथी भेल? केला कोन छी? नहि का करै छियै कहू। जेना लगिए हम बहुते बड़का गलती कऽ देली। कथी भेल से? सब कोइ ठोले मारी हमरा नहीं नीक लगैया। अहाँ अपना घरे चलि जायब। ये ये केहन बात बजै छियै? सहिए बात कहै छी, हमरा रास्ता नहीं चलऽ दैया लोक। लोक से अहाँ मतलब राखै छियै? अपना दुनू के जिंदगी साथ बिताबऽ के है न। से बात तऽ है, लेकिन हमरा नहीं बिताबऽ के है, आब हमरा नहीं रह के अहाँ जोरे। ये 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 होना नहीं बाजू, अखन हम कतऽ जइयै एहन हालात में? ये कतहु जाओ हमरा ओहिसँ मतलब नहीं है। आ हमरा इमोशन नहीं करू ओते, हम जे बात छल से हम कहि देली मुँहे पर डायरेक्टे। अर्जुन कथी बजै छी? कनको लाज नहीं लगैया? है कथी के लाज गे? कथी के लाज? हट साग के छोड़ि के अयला, दूगो बाल बच्चा के छोड़ि के अयले, कनको लाज भी याद नहीं आओ? आब हमर जिंदगी बर्बाद करैले फिर हमरा छोड़ि के चलि जेबै तेसर ला। ये हम अपन बाल बच्चा के अपन घर वाला के तो अहाँ दुआरे छोड़ली ना। हाँ आ तब हमरा से बढ़िया मिलतू तऽ फिर ओकरा दुआरे हमरा छोड़बे ना। ये हम कहियो अहाँके नहीं छोड़ब, एना नहीं करू। तू भाई हम ओते बात नहीं जान छी, तोरा लाइफ के हम बहुते पछताइ छी, तू चलि जो। ये चल जा छी कान, आब हम अहाँ लए आयल छी तऽ हम नहीं जेबै कतौ। नहीं जाइ छै कहाँ जुन भाई, छत पर से धकेल के मार देबू सीधे। जो हम नहीं जेबै कतौ, हम वहीं चल रहबै। ए वंदा कथी नहीं कर देख ले, धरती धसा देबी हम। ये हम जाइ छी, छोड़ो ओना नहीं करू हमरा साथ, हमरा नहीं मारू, बा जिंदा रह तो हम जाइ छी अपन घर वाला ला, अपन बाल बच्चा ला। नहीं रखे तऽ कतौ मर जेबै, लेकिन अहाँ ला नहीं रहबै आब हम। हाँ तऽ जो ना निकाल ना ओते सुनबै छै केकरा, जो ना हैं? आ कतू रास्ता में जन रुक ले तो देख लिया चरसा फाड़ देबू हम। आ हमर नामो नहीं कतू आउट होइके चाहिए, सेहो याद रख लिए। नहीं लो आगे ना हम कतौ। सर हम सोचै छलियै केना से एकरा से छुटकारा पाइब, लेकिन चलि गेलै सुघरते मुँहे। सर बहुते बड़का गलती कऽ लेने छलियै हम, आब नहीं होतै। कतौ जाइ छी तऽ हमरा डर लगैत रहैया। पापा हाँ मम्मी के फोन करो ना, कहि दै छी हम फर्स्ट भेलियै, हम कि सेकेंड भेलियै। मारबो अखने कि नहीं गेल कि नहीं गेल? तोरा मामा के मोबाइल में फोन नहीं लोगी होके। बोजर खसो धो के मामा के माय सब दिन बिगड़ले रही हो। बिगड़ना नहीं रहे हो हैं? मामा रखा धली ओकरा मोबाइल के, सर के मन होइत रहे जे फोन तोन नहीं हम करती ओकरा मोबाइल में। ला कभियो करियो घर में जो ना के दैया ई धिया पुता हुल हुल अबही मतार लागी। आय हम केना कही जे चलि गेल है गई हमर बाबू कतौ से तो चलि आ, बड़ मिस करै छी हम तोरा लागी, हम बड़ कन लिया जाएगा चलि आ। साग तोड़ि लै छी, लोक में जायब तऽ लोक गरियाइत, हमरा अपने बाड़ी में सब चीज कनिटा कनिटा हम कऽ लेने छी। कनिया सब को वीडियो देखते नहीं लेने हैं, ए नहीं होती देखने, एक दुए से आदमी देखने छल तो उड़ा देने छलिए। केतैया ये कतऽ गेल छल दीदी? कहाँ कतौ काम से गेल छलियै कनि। बा लबर सटकी मोगी झूठ बजै छी तैयो काम से गेल छलै करै छी। सोशल मीडिया में केकर वीडियो पोस्ट भेल छलैया, क्या कहै छलै ओत रंग के बात, अभी के मुँह चू गेल हवा। वीडियो में बड़ा हंस छलियै। आ उ करे के बाद छोरा के छल दीदी? है कनिया बहुते बड़का गलती हम कऽ लेने छलियै है, कथी कहियो? चुप, अहाँ हमरा कथी कहब, लाज धो धो के पी गेल छी। आँय भैया कते छाती फाटि फाटि के कनी है, आ दुनू धिया पुता कखनी एती मम्मी कखनी एती मम्मी, केना केना के भैया दुनू बाल बच्चा के सम्हारने है। अहाँ बजै छी गल लगा कुनते। है कनिया हमर घरवाला कतौ नहि घुमाबै फिराबै लऽ जाइ छल, हमरा मन होइ छल कि हम कैद भऽ गेल छी जेना जेल में दुनू धिया पुता के लऽ के। बाप रे बा, जाउ ये दीदी, अहाँ सन सन आदमी जे ई बात बजतै तऽ हम सब आइ काल्हि के कनिया की बात बजबै, कतऽ जबै? सेहे नहि बुझली कनिया आगा पाछा, आ छोरा के बात में चलि एलियै। तऽ कहाँ छड़ा, कोन छड़ा जरे गेल छै से छड़ा कहाँ अहाँ जरा भी? छौड़ा हमरा छोड़ि देलकै कनिया, कोई गांव समाज के आदमी ठोली मारी हमरा बल। तऽ ठोली नहि मारतै, जे सुनती से तऽ एक बेर थूक देतै। कतऽ है हमर घरवाला? घरवाला कतऽ यहाँ जी कहै से भागि गेलै, दोसर बियाह कऽ लेलकै। आँय घर ही हब कतऽ रहत? आइ कनिया रखतै कि नहि रखतै हमरा आबो? मागे साय अहाँ के बहु अहाँ ओकर उड़ल छली जानती उ कि हमरा बीच में ओकरा पूछ पाछ कर छी जाना। कनिया तू चल ना हमरा जोरे, तनका समझाइयो कहियो राखि लेल, हम कतऽ जेबै दूगो बच्चा के छोड़ि कऽ आब? आब पहिले नहीं सोचली से आब सोचाई। हाँ पहिले से नहीं सोचली, पहिले सोचली छोरा जोरे जायब घूमब फिरब ऐश मौज करब, हमरा हाथ में छोरा रहतै, जिन जिन नचाब तिन नचतै। आइ काल्हि के छोरा कहाँ जरा जल्दी जल्दी नचतै नहीं तो नचतै। जाओ चलू देखै छियै एकर भैया कथी कहै हब, बेचारा तऽ कान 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 आँखि कान सब फुला लेली। दादा गई गई तो हमरे घर वाली ए की हम देखै छी गइयो न तऽ कैला एना मुँह सुटू अबै छै? हमरा से गलती भऽ गेलै। गलती भऽ गेल, हम पचका देब हम। धिया पुता धिया पुता नहीं हुआ खन गेल हुआ माँ आगे कतऽ गेल छलै, कतऽ गेल छलै से कहतै? भैया हिनका छोड़ के जे छोरा लग गेल छल सेहो छोरा आब भगा देलकै, आब जाउ ने कतऽ जाय कोन बात के बपौटी पर। ए जकरा लग गेल छलै उहो भगा देलकै। जो नहीं रखबो तोरा, हम नहीं रखबो, जो भाग जाइए से जो गोर नहीं पकड़ हमर। हमरा भगा देबी त हम कतऽ जेबै? रोड पर जो पन्नी पीछे तोरा सन औरत के एहनो होबाक चाही। गोर नहीं पकड़, हट चुपचाप जो मर जो कट जो, हमरा ओइ सब कोनो माने मम्मी मतलब हट। चल एली। नानी काम गेल छलियै? नानी घरे गेल छली मम्मी गे। हम नानी घरे गेल छलियै गे बाबू। हे खुशी के बात है भैया आलू फर्स्ट, हम भेली सेकेंड। हमर बेटी गे। हे छमके घर में जाओ कनिका बतिया छी हम सब, जाओ तऽ बौआ जाओ आदि जा घर में जो बेटी। मम्मी चल तोरा हम पेपर देखा दी। चल बाबू। हे भैया हे आब जे भेली से भेलै, ई बिसरि जाउ आ धिया पुता के मुँह देखो तऽ राखि लुथ ना। मन तऽ हबे नहीं रख के हमरा कनिया ओकरा। आब नहीं जे ओकरा रखतै ई तऽ धिया पुता के फेर के केना करतै? जब अपने चलि आयल है तऽ राखि लौथ, गलती के तऽ कम से कम ओकरा अपना एहसास तऽ भेलै ना। कथी गलती होतै, कथी ओकरा गलती के एहसास होतै? दीदी एगो बात हमरा लग बाजलक, कथी? कहै छलैया से हमरा कतौ घुमबऽ फिरबऽ नहि लऽ जाही, तऽ ई घुमैते फिरैती तऽ थोड़े मन बौऐती ओकरा। घुमबै फिरबै नहि छी एहि लागी जखन ठंडी है, ठंडी पकड़ि लेतै ठंड दबर ऊपरी चलि जेतै। नहि है ओहन ठंडी, घुमा देतै कनिका, जे जे कही खाय पियब से आनि देतै, बुझलखिन? होतै होती जाइ छी। खाए वाला चीज है तऽ हम कथी नहि खिएबै ओकरा? आँय अब सोचलियै बाल बच्चा जवान भऽ गेल तऽ कथी ऐश मौज करू, कतऽ घूमऽ जाउ टूर पर, आब हनीमून वाला उमेर रहि गेल हमरा। आँय आब बेटाके बियाह करबाउ, आदि जेतै हनीमून पर। जाइ छी घरमे, हम देखै छी यऽ छोड़ि देलकै।